दोसर रिपोर्ट यऽ अहाँके तकनीकी से तरक्की की राह है। मतलब आइ से 10 साल पहिने बहुत सारा आदमीके, भले महिला होथिन या पुरुष हथिन, खाता नहि रहै, लेकिन किछु दिन ट्रायल चललै प्रधानमंत्री के तरफ जे छै जनधन खाता, जनधन खाता, जनधन खाता के खाता खुजलै, तकर बाद यूपीआई एलै। यूपीआई के बाद जे बड़का न्यूज छै अहाँके, ई अक्टूबर में 1140 करोड़ रुपया के ट्रांजेक्शन भेलै हँ ऑनलाइन गूगल फोन पे पेटीएम द्वारा। 1140 करोड़ के ट्रांजेक्शन सिर्फ अक्टूबर के ट्रांजेक्शन छै यूपीआई के थ्रू जे पेमेंट भेलै हँ ऑल इंडिया में, ठीक, जाहिमे अमाउंट जे छै से 1760 लाख करोड़, 1717 करोड़ 60 लाख रुपया जे छै से अहाँके ऑनलाइन के थ्रू पेमेंट भेलै। वो सब्जी के दुकान हो या अंडा के दुकान हो या चाउमीन के दुकान हो। तऽ कहैके मतलब है आदमी के डेवलप करैके लेल आइ से 10 साल 15 साल पहिने हमहूँ सब यूज करैत रहौं स्मार्टफोन, 2G smartphone रहै माइक्रोमैक्स के। तऽ आइके डेटमे 5G के जमाना छै, तऽ अपने आपके डेवलप करैके लेल अपन बच्चा जे अहाँके बच्चा 10 सालके बाद जे मैट्रिक पास करत या अखन जे बच्चा 10th में, हमसब जे 2003 के 10th केने रहौं, अखुनका सिलेबसमे स्मार्टफोन, लैपटॉप या PC 2G से लए कऽ 5G तक के जमाना छै। तऽ तरक्की के लेल, आदमी के तरक्की के लेल अपने आप के अपडेट कहै छै ने कि मोबाइल के अपडेट कऽ दियौ, तऽ अपने आप के अपडेट भेनाइ जरूरी छै। यदि अहाँ अपडेट नहि हेबै तऽ अहाँके बच्चा अपडेट नहि हैत। अहाँ यदि 2024 में जा रहल छी, अहाँके बच्चा अखनो 2002 में यऽ, ओ अहाँके स्कूल नहि चलत, नहि अहाँके बच्चा ग्रोथ हैत। तऽ अपने आपके ग्रोथ के लेल, बच्चाके ग्रोथ के लेल, जेनाकि आंगनबाड़ी होइ या होइ संस्था कहै छै कि 6 महीनाके बच्चाके दूध पियबियौ, तकर बाद अहाँके स्कूल दियौ। तऽ कहैके मतलब डेवलपमेंट एगो एहन छै प्रोसेस आदमीके लाइफमे, यदि अहाँ अपने आपके समयके अनुसार नहि ढालै छियै तऽ समय अहाँके पाछू नहि पड़त। पूर्वज कहै छलखिन, हमर सबके पूर्वज, हमर सबके संस्कार इएह छलै जे भाइ समय अहाँके गेट तक आयत, यदि समयके अनुसार अहाँ नहि चललहुँ तऽ समय अहाँके छोड़ि कऽ चलि जायत। भले ओ कोनो भी काज करी अहाँ, भले अहाँ जॉब करी, मार्केटिंग करी, कोनो भी काज करी, समयके अनुरूप यदि अहाँ नहि चलबै तऽ समय अहाँके जाके छोड़ि देत। कहैके मतलब इएह छै सिस्टम, सिस्टमके अनुसार यदि अहाँ नहि चलबै, समाजके अनुसार अहाँ नहि चलबै, वएह समाज अहाँके जे छै से किछु दिनमे बाइकआउट कऽ देत। तऽ हमेशा अपडेट रहू, सिस्टमके साथ रहू। ओहि टाइममे हमरा सबके टाइममे 2G के जमाना रहै, तकर बाद 3G 4G एलै, तकर बाद आइके डेटमे 5G जगह जगह लॉन्च भऽ रहल छै। पटना मुजफ्फरपुर ऑलरेडी लॉन्च भऽ गेलै, मधुबनी भए गेल। तऽ कहैके मतलब वएह छै जे सिस्टमके अनुसार, टेक्निकलके हिसाब आइके डेटमे आइके बच्चा, हमसब जे टाइममे रहौं मैट्रिकमे ओहि टाइममे जे छै से बच्चा अहाँके जे छै से ओहि टाइममे हमरा सबके बाहर जाय पड़ै छलै, गाँवसँ 2-4 किलोमीटरमे कंप्यूटर DCA BCA course करैके लेल दरभंगा मधुबनी आबऽ पड़ै छलै। लेकिन आइके डेटमे अहाँके बच्चा एते सिस्टमेटिक भऽ गेलै, यदि अहाँ लैपटॉप कीन कऽ दऽ देबै, यदि अहाँ मोबाइल कीन कऽ दऽ देबै, यदि टैबलेट कीन कऽ दऽ दै छियै तऽ बच्चा MS Excel, MS picture पर सेटिंग केना होइ छै, गूगल केना होइ छै, यूट्यूब पर फोटो केना जाइ छै। तऽ ई कहैके मतलब जे ई उन्नति छै, ई देशके उन्नति छै, विकासशील देश से जे जे मोदी जी के संकल्प छनि 2047 तक हमरा विकासशील देश बनबाक यऽ। टेक्नोलॉजी के अनुसार यदि अहाँ नहि जेबै, अमेरिका किया आगू छै, जापान किया आगू छै, चीन किया आगू छै, टेक्नोलॉजी के संगे यदि अहाँके बच्चा अहाँ नहि जेबै, लेकिन ओहिठाम ओहो सतर्कता छै। यदि अहाँके बच्चा 6 घंटा 3 घंटा यदि मोबाइल पर रहैया तऽ ओहो एगो बीमारी के घर छै। अगिला 2 साल के बाद अहाँके बच्चाके चश्मा लागत, ओ अहाँके माइग्रेन के प्रॉब्लम हैत, गैस के प्रॉब्लम हैत, अर्थराइटिस हैत, पोस्ट मेनोपॉजल हैत, बहुत सारा प्रॉब्लम छै, कैंसर हैत। तऽ एगो सिस्टम के अनुसार जेनाकि हरेक स्कूलमे एगो पढ़ाइ भए रहल छै, खेलकूद के प्रतियोगिता भऽ छै, ओकर बाद अहाँके जिला स्तर पर जाइ छी अहाँ। आइके डेटमे आइ मिथिलाञ्चल गौरवान्वित छै, अहाँके शासक मिश्राके सिलेक्शन भेलै हँ। तऽ कोनो अहाँ सेक्टरमे काज करी, भले अहाँ बिजनेसमे काज करी या अहाँके दोकानमे काज करी या अपन बिजनेस करी, तऽ सिस्टमके अनुसार चलियौ, समयके अनुसार चलियौ, ऑटोमेटिक समय अहाँके संग देत, भले कोनो भी सेक्टर हो। तऽ इएह छै ग्लोबल कम्पटिशनमे जे तकनीकी के अनुसार अहाँ डेवलप होइयो। तकनीकी भले अहाँ नॉर्थमे रहै छी, साउथमे रहै छी, ईस्टमे रहै छी, वेस्टमे रहै छी, अहाँ टेक्निकलके हिसाबसँ चलियौ, अहाँके अहूँ बढ़ब आगू, अहाँके समाज बढ़तै, अहाँके बच्चा ऑटोमेटिक अहाँके आगू बढ़तै। तकर बाद एगो न्यूज आयल यऽ IPL सँ, जतऽ काल्हि परसू खना दुबईमे जे नीलामी भेलै, ओहि नीलामीमे कहल गेलै जे छै से बहुत सारा ऑस्ट्रेलियाके खिलाड़ी जे वर्ल्ड चैंपियन छलै अहाँके बिकलक 20 करोड़मे, 25 करोड़मे, लेकिन वएहठमा 3 गो टीम, हम तीनू टीमके गर्वके बात यऽ, राजस्थान, गुजरात और लखनऊ, ई 3 टीम अपन बेस प्राइसमे अपन कंट्रीके सबसँ ज्यादा सिलेक्शन लेलखिन। विदेशी खिलाड़ीमे विश्वास नाम गाम पर नहि गेलखिन, वर्ल्ड कपमे ओते विकेट लेलकै तऽ हम 25 करोड़ रुपयामे किनली, ओ एते विकेट लेलकै तऽ हम 22 करोड़ रुपया किनली। ई 3 गो टीम जे छै, राजस्थान रॉयल्स, गुजरात टाइटन्स, लखनऊ, ई तीनों टीम अपन हैसियत के अनुसार एहन एहन बच्चा के मौका देलखिन जे अहाँके प्रतिभा ऑलरेडी गाँवसँ निकलि कऽ शहर एलै, शहरसँ निकलि कऽ जे छै से अपन देशके सेवा दए रहल छै। तऽ तीनू टीमके लेल सलाम, हमर चैनल हुनका सलाम करै छनि जे अहाँ सब अपन बिहारके बच्चा होइ या झारखण्डके बच्चा होइ या जम्मू कश्मीरके बच्चा, अहाँ ओहि बच्चाके मौका देलियै। तऽ तहे दिलसँ धन्यवाद। आइ भारत आओर साउथ अफ्रीकाके तेसर मैच छै, एक एक मैचके बराबरी छै। आओर सबसँ इंटरनेशनल न्यूज यऽ जे लगातार अहाँके कोरोनाके केस बढ़ि रहल छै आओर ओहिमे अहाँ सेफ रहू। चीनमे भूकम्पसँ जे छै से संख्या बढ़ि गेलै हँ, 112 हम काल्हि बतेने रहौँ, अखन जे छै से अपडेट भेलै 134 गो भऽ गेलै हँ। उत्तर कोरिया के मिसाइल परीक्षण को लेकर रूस और अमेरिका में भिड़ंत भऽ गेलै हँ। आ भारत से 10,000 श्रमिकों की भर्ती करेगा इजराइल। इजराइल भारत से 10,000 श्रमिकों को भर्ती करते इजराइल अपन सैनिक में लेते। इएह सब नेशनल न्यूज रहा, इंटरनेशनल रहा, प्लस लोकल जे रहा। दरोगा साहब के परिवार के सांत्वना, हुनकर परिवार के सांत्वना छै कि एहन सारा घटना भेलै, एहन दरोगा छलथि बेचारा जे छै से हुनकर हादसामे मौत भऽ गेलै। तऽ तहे दिलसँ सब गोटाके प्रणाम करै छी। इएह रहा 21 दिसम्बर 2023 के कहानी। किछु दिनों 2024 के आगाँ रहत। हमसब इएह कहब, नया दिन के शुरुआत नया संकल्प के संग करी, पिछला दिन बिसरि जाइए और नया संकल्प ली, जाहि संकल्प में अहाँके पूरा टीम, पूरा देश, पूरा गर्व महसूस कराए। तहे दिलसँ सब गोटाके प्रणाम करै छी। मनीष कुमार मणि फेसबुक पेज, अहाँ सबके यदि कोनो भी तरहके न्यूज यऽ 76 31 53 73 66 7631537366 नंबर भेल। मिथिला समाचार सँ TV Times news network Bihar news. Thank you very much.